कनिया। हाँ बाबू। हम जाइ छियै कनि घास लेने अबै छियै महींस ले। ठीक छै, कहलियै ने कि अथी जलखै ओते पठा देबै ने। चलि आयब हम ताले केला जलखै पठेबह। तऽ हम नहि रहबै ने, हमरा जाके जाइ मीटिंग छै। तहूँ चलि जेबह मीटिंग में? हाँ। तऽ भेज दिहऽ। आके खाइए लिहत ने। तही दुआरे ने कहै छियै। ठीक। हमरा घास करे में कते समय लागत? 1-2 घंटा लागत। हम घास लऽ कऽ ले ठीक। हम चलि आयब। ठीक छै, ठीक। हेलो, हाँ दोस्त, की हाल चाल है? हाँ हाँ हाँ, तो बस आधा घंटा में पहुंच गेली यहाँ हम। अच्छा ठीक है। बाबू संगे खेत में नहीं जेबै? हेते हेते। बाबू बूढ़ भऽ गेलखिन, अखन तक खेत गेलखिन आ पाछा पाछा अहाँ कतऽ? हमरा एगो बहुत जरूरी काम भऽ गेलै, बुझलियै कि? आधा घंटा के में हमरा पहुंचऽ पड़त, टाइम देने छी। हमर जूता छलै से कतऽ चलि गेलै? उम्हर राख देने छी। देखी, ओतऽ से ओतऽ धऽ देलकै जूता। कहलियै आबऽ बेर तरकारी लऽ लेबै ये। लेटो में लेट करैत रहै छी अहाँ तते कि ने। सुनबो केलियै की कहलियै? अरे सुनलियै, तरकारी लैके है, तरकारिए लैके है कि कुछो कहबो करबै एहिमे? तरकारी कोन तरकारी लऽ लेब? तरकारी लऽ लेबै, आधा किलो बेसन लऽ लेब, तरकारी करबै। बेसने के? अच्छा लिअ, होतै। तरकारी लऽ लेब, बेसन लऽ लेब। हाँ। ठीक छै। बुझलियै ने, बाजू, ओते हेतै। एना तमसाइत रहै छी मनसा हमरा पर, जेनाकि हम बैस के खाइत होइए। हमरा अपने लेट होइए, घरके सब काज कऽ के तऽ हमरा जाय पड़ैए। आइ तारो मीटिंग छै। ये इमहर आ। बाप रे, घर में की करैत रहै छी छोड़िया से नहि बुझल। कथी कहै छियै? कथी करै छी ओहिमे? खाइ छलियै कनि। इमहर आ। कहलियै कि बाबू खेत चलि गेलखिन। हाँ। की आ भैया चलि गेलै गाछ लिए, हम जाइ छी, हमरा मीटिंग छै, 1-2 घंटा हमरा टाइम लगतै। ठीक। की अच्छा। अंगना घर से कतहु नहि जायब। कतहु नहि कोनो जेबै। अयबो करत ने तऽ किछु मांगत तऽ कभी भौजी औतौ तऽ देब। ठीक है। ठीक। तोरे भौजी हमर घर पर नहीं छी? हाँ। नहि? हाँ। ठीक है। आ कहलियै कि कतहु नहि जायब, ककरो से बातचीत नहि करब। नहीं की? जेबै। हाँ, घर छोड़ के अहीं पर जाइ छी। ठीक है। देखै छियै पछिलका लीची खुलल छी। ठीक है, नहीं जेबै। नीक जकाँ रहब। अच्छा। लिअ। मौका मिल चलि गेलै आ भैयो चलि गेलै, बाबुओ सब चलि गेलै। आइ तऽ एहन मौका कहियो नहि मिलै छलै। आ एकरा हम घरे पर बोलबै छै। एकरा भाभी तऽ गेलै मीटिंगमे, तऽ मीटिंगमे तऽ अभी एतै नहि, एतै एक बार 3-4 बजे शाममे। तऽ आइ जाइ छियै, आइ तऽ घरेमे मजासँ बात करले जाइ। मोबाइल छोड़िए के गेल। हेलो, हाँ मंगला। हाँ आरती, की हाल समाचार है? बात कहू, आइ तऽ खुशीके बात कहू। की कहू ने ये? देखियौ ने, हमर भौजियो नहि है घर पर, चलि गेलै मीटिंगमे। हमर बाबुओ चलि गेलै चौरिया, भैया गेलै कतऽ कहाँ गेलै घूमै लए। तऽ आइ तऽ कोइ नहि, हमरा घरमे एकटा बच्चा नहि है। आउ ने, दुनूके मिलै छी। जब अहाँके डर होइए, हमरा डर नहि तऽ अहाँके? हमरा घर पर अहाँ आउ ने। देखो, एहन मौका बार बार नहि मिलत। कोइ नहि। देख, अहाँके देखियौ, हम अहाँसँ प्यार करै छी तऽ अहाँसँ झूठ केना बजब? आ बुझै छियै, एहन मौका चुकि जायत ने तऽ कहियो मिलैवला नहि है। आ अहीं तऽ कहैत रहै छियै ने यौ, से अकेलेमे राखी कहिया मिलबै? तऽ एहन मौका तऽ चलि आयलै ने। आउ ने, एगो चीज अहाँ लग रखने छी। ठीक है, आउ जल्दी। किए रखै छी? सब चलि गेलै आ अबै है का। आरती, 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 आरती। देखियौ ने, कोई अंगना में देखियौ, कोई है? हैं? से तऽ कोई कतौ नहीं है बुझा, सबके सब घर छोड़ के भागि गेल। सबके सब। बैसू ने, बैसू ने तऽ। कैसे बैसबै? आइ तऽ हम बड्ड खुश छी, की कहू। आ एहन मौका आइ के आइ देखियौ, 2 सालसँ अपना आर प्यार करै छियै, करै छियै ने? आ एहन मौका एखन टाइम जे जीविकामे मिलल छलियै। शामके आयल छलियै ने, आ आइ तऽ ताहिमे घर पर एलै, एलै ने। तऽ आओर कहू, केना एलियै? ये चुरा के हम एली हन उधर। जे भैंस हमर गेट जे खुलल टूटल है। हाँ, भैंस चरवाहा सब ओनी छलै कन, कहीं देखियो ने लेन हो। देखो, वो को और कथी है का। तऽ चल ने घरमे। आँय? घरमे चल ने। घर में जेबै? तऽ एहा जा। अच्छा ठीक है, चल। चल। अहाँके जब मन करे तऽ चल। चल। ये माय गेर के छे रे मनसा रे घर में? आगे कुलक्षणी ये के छी गे गे दिन दहाड़े घर में एकरा घुसियने छली की करे छली गे ई बिजली के तार छूट ओ गेल एहि मरैया में तोरा बिजली खराब भ गेलो गे एसीओ लागल छौ, एसीओ लागल छौ गे धोची। बाप रे बाप, हम की कहबै बुढ़वा मनसा के से नहीं बुझाइया। रे के छै तू रे, रे के छै तू बाबू? क्या है ये? जमा छिन कुमार बेटी के ई घर वाला छिन, घर तोरा वाला। तऽ हर बरदम बात ओहने होइत रहै यार। दुनू के पकड़ लिए ना घर में एक संगे। हाय। बाप रे बाप, घर में कथी करै छली तो दुनू? ई बिजली छलै खराब। कथी? बिजली जोड़ लागल छलै। एकरा से बेसी त मन ये कनी हमरा पूछा न दिया। कथी कथी करै छली पुछी? घर में? घर में दुनू चलैया। कुछो नहि करै छलै। कुछ नहीं करै छै आय 7 8 बात 10 साल तो के छै ता तो घर में कथी करै छली आय? कुछ कर चलिए हमरा सार बजन काम देता। घर में की कर चली? बजी ने रे, बजी ने तू, बजी ने। बाज ना मारा। बजी ने। घर में कथी करै छली? घर में कथी करै छली? घर में घर में कथी करै छली? घर में कथी करै छली? हाँ? सार मार नीक जका। मार दो पैसा। ए कत से आयल छी रे? कत से आयल छी रे? रे कत से आयल छी? घर में के झुकल के? कथी करै छली? तू कथी करै रे छली? क्या बजल छु रे? क्या बजल छु? ई हमरा बजल के फोन क के। ई फोन का के बजल कौआ? ए ए, ए, की भेलै, की भेलै, की भेलै? कथी के हल्ला है, कथी के हल्ला है, कथी के हल्ला है? रे सार कथी के हल्ला है? कतऽ रहै छै? के है, के है ई? हाँ? ई सार छलो घर में ढुकल। जीजाजी है। हाँ? ई थोड़ी छलो बजल। जीजाजी। मम्मी बढ़िया साथे। हां। ये हल्ला बने। हां। ओकरा किया मारै छियै? ई फोन का के बजने छी घर में? ई ई बजने छी। तू बजल है, तू बजल है। खराब से नीक छी बाबू। हाँ कह। की करथिन से कहत। की करबै? ओ अकाई आ ई नीक काज केले या। हां, कटबै त दुनू के काटियौ आ ना त दुनू के छोड़ दियौ बसल बैल जका। रे दुनू हटे। एक नंबर बात कहै हो दुनू के, दुनू के। बुझले कि नहि? कनिया ठीके कहै हो, बुझले ने? दुनू के घर में ल चलै छी लाठी धक्का आ दुनू के मारि देबै चाप के सार के। छोड़ दे ना। हे धार में दुनू के चपटा देबै। तू एकरा नहीं मार, हमरा मार दे। कथी है जमा? एकरा नहीं मारा, हमरा मारा। एकरा नहीं कुछ करियो, हमरा मारे के त हमरा मार दे, लेकिन सार नहीं। अन्हारा साथ। दुनू के। पकड़ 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 ला चल। भूत पूरा जाइ छै धारल हो। धरो धरो सारा दारन छोड़ ना तू। ला चल। चल सार के। ला बांस। हमरा छोड़ दिया। ई पकड़ा, ई पकड़ा। और टांग घीच पहले हमरा। छोड़ दिया। एना घीच। एक बार, एक बार छिका, एक बार छिका। सुन के गर्दन कर एकरा। एकरा एकरा कर। रास्ता से मरबो कर न जल्दी। सार से मरबो कर न जल्दी। रहबे नहीं खेला। सार के छोड़ी हैंड रे। एक तकिया चले चले त दुनू चले। दुन्नू के प्यार के भूत उतार के। इना दिने दिने में घर में छूट रहल पराना। घर में ढुक गेले।